यौ। हाँ, कहू ना। लाई बनबेला तऽ बैस गेली, लेकिन कहाँ बने हमरा बुते। देखी तो एक बेर भरक गेली तो उझल देलिए यहाँ में। एना कब तक चलता है? आइए, अते दिन से लाई बनबै छी तऽ अहाँके लुरि नहि यऽ? हैं? हूँ तो बना बना के माय भेट भेल ते दुआरे न, अपना से कहाँ कहियो बनेलिए हम। बुझक। हाय बेर माय तऽ नहीं है, चल गेलै अपने माय अपन नहीं है तऽ केना के बना देते आबि कऽ? तऽ ई बात पहिले कहबाक चाही ने। आँय, हम जे है से बजाइयो के आनि दैतियै लाई बनबै वाला अरे के। तऽ पहिले की कहू, अभी जाओ नहीं केकरो बजे नहीं आओ ना, अगर नहीं बजा के आनि देबै तऽ फेर केना के लाई हम बनेबै? से बात तऽ सहिए कहै छी। आँय, नहीं हमरा पाक बुझावे है, नहीं कुछो बुझावे है, तऽ केना के हम खाली आके चलाबैत रहियै ने जइरो जेतै। आ रुको, हम तुरन्ते अबै छी बजा के। जा, केकरो बजे नहीं आओ। हाँ, जल्दी अबै छी हम। हाँ। गदैया गदैया, केकरो अगर बन जा के आनि देतै, एको बेर हमर लाई बनि जेतै, एक चंगेरी भऽ जेतै, ओहो से हमर तिला संक्रांति मानि जेतै। बुझत, तिला संक्रांति के दिन में हम सब ओहने रहब बिना लाई के। भने गेलै हमर घरवला बजा लागै। एहि पत्ता कोबी के तरकारी बनेबै आ रोटी बनेबै सुखले का, निमन से खेबै, जानलियै? आ एकरा सुखले के काकी बनेबै। मिठाई वाली काकी। आय। कहली कनि हमरा एहिठिन चलू ना। किया बौआ, एहन कोन काज पड़ि गेलै से हकमैत धकमैत एली हमरा एतऽ या एते राति के? की कहू काकी, हमर घर वाली के लाई नहीं बनावल होय है, वएह दुआरे एलू अहाँके बजबै लए। यहाँ घरवाली के लाइ नहि होइए बनबल? नहीं, पहिले से बतेने रहिता के तब ना। अखन बतेलकै, सब कुछ ओरिया पोरिया लेलकै आ तब कहै छै कि हमरा बुते हेबे नहि होइए। हम नहि जायब बौआ, हमरा तरकारी कटे के है अभी। केहन बात करै छै काकी है, कनि चलू ना, अहाँ सब रहबै तऽ भऽ जेतै, सब गोटे मिल माइल के बना। आये, यहाँ के कनिया केहन है ये? अभी तक बियाह शादी भऽ गेल, लाइ नहि होइए बौआ बनबल। इहो न कहू कनिया बहुरिया के बात भेलै गा। कहे हमर माय बना बना के भेज दै छल, हम कहियो नहि बनेलियै, तऽ आब हम की करबै? आँय? आब भोज बेर में कुम्हर रोपे से हेतै? बौआ सुनो ना। हाँ। हमरा पाके नहि होइ है बनबल, जानलियै? लाइ तऽ बना देब, लेकिन पाके नहि होइ है हमरा बनबल। पाके नहि होइए? हाँ। तऽ आब हम केकरा बजा के आनियै? आँय? तऽ देखियौ ने, केकरो और होतै तऽ पप्पा पाक होइत होतै बनबल, तऽ चलू, हम तऽ लाइ बनाइए देब, चलू। तऽ तऽ कोइ कहबै बोलू, मिरचाइ वाली काकी नहि गेलै? हाँ, तऽ पाक बनबै वाला के खोजऽ पड़तै। हाँ, जाओ बोला के लाउ गऽ। हाँ, तऽ चलू ने काकी, हम बजेने आबै छी, अहाँ चलू। हाँ, आउ, जल्दी आउ बौआ। हम आबै छी बजेने। बम्मापुर वाली, बम्मापुर वाली। की भेल यौ, बाजू ना। कहली भौजी, हाँ। कनि हमरा एहिठाम चलू ना। की बात, कोनो बियाह शादी है जे अहाँ एहिठाम चलू? नहीं, बियाह शादी थोड़ी है। तऽ? काज है, चलू ना। कोन काज है? कहली हमर घर वाली के लाई नहीं बनावल होय है, बुझलियै? आ सब कुछ ओरिया लेलकै, तब हमरा कहै छै हमरा लाई नहीं बनावल होइया। गे दैया गे दैया, बुझौ आइयो बियाह शादी के एते दिन भऽ गेलै हँ, लाई मुड़ी बनावे में कथी मंत्र पढ़े पड़े है? पहले गुड़ के पाक बना लिअ आ मुड़ी में उझल दियौ, या चूड़ा चूड़ा में उझल दियौ, या तिल में उझल दियौ, ओकरा बढ़िया से बन बन के बन बन के लाई किए नहीं बनतै? अहाँके अबैया, लेकिन ई बेलूरी के थोड़ी अबै है। अहाँ चलू ने, कनि बना देबै। मिरचैया वाली काकी के सेहो यौ, कहलियै। हमरा अपने काम काज पड़ल है, हमरा एतबे काम है जे अहाँके हियाँ जाउ हम लाई बनाबै लए? चलू ने, की भऽ जेतै? कनिके कनिके देर तऽ लगतै, तुरन्ते बना देबै, फेर आबि जायब अहाँ। ठीक है, चल। चल। चल, गेट सटा दी। हाँ, सटा दियौ, चलू। की कहू? केहन बौ अहाँ खोज लेलो यौ? ए। कोनो लुरि के नहि है, निपे सब ने पोते। खाना पीना तऽ बड़ नीक बनबै है। की कहै छथिन काकी, देखै छथिन, देखै छथिन, हे पाक में धऽ कऽ आ हमरा बुते जे नहि लाई बन्हायल गऽ तऽ इएह में उझेल देलियै गऽ, देखै छथिन ने? आ ये कनिया, तऽ यही तोरा नैहरा में माय बाप नहीं सिखल कि एना के लाई बने है आ एना के ई खाना बने है, एना के मीट मछली देखथुन बने हे है। पाक भेल छै, देखथुन ने। आँय? खाली पाक के देखथुन ने, हे हे कन कनिया, हमरा तऽ पाके नहि होइ है बनबल, जानलहु? पाक हिनका नहि बुझबै छै। हमरा बुझबे नहि करै छै हम पाक केकरा के कहै छै। दैया के दैया, जे पाक हिनको नहि अबै छै तऽ कथी में धऽ कऽ लाई बनेबै? खधकि रहलै कखन से, पानि हम देने जाइ छियै। हमरा आइ केला छी, पाक अबै है बम्मापुर वाली के। हाँ। हाँ। मम्मा पर बोले दीदी, हिनका पाक बुझाबै छनि कि केना के बनि जाय तऽ लाई ओहिमे मुरही दै है। पट्टी वाली कहली की? पाक तऽ हमरा नहि बुझे आबै है, लेकिन हमरा मुरही मिलावे आबैया। यहाँ के माय बाप केहन संस्कार सिखेलै, अभी तक यहाँ के लाई नहीं होइए बनबलियै कनिया। आय, आ तेहा में कहैत रहैए एकर माय हमरा और के जाके बोले, हमर पुतहु बड़ सुंदर है। ये काकी, कहलियन कि हाँ? हमरा ने मुरही में मिलावे आबै है, लेकिन हमरा पाक नहि बुझे आबै, केकरा कहै लस लस करै। ए, रुक तू, सबके रुकू, हम अपने से छू के देखै छी पाक बनलै कि नहि बनलै। अगर कनिको लस लस केलकै तऽ धाइ देबै मुरही बुझा। हाँ, हाँ, मिला तऽ देबै, मिलाइए जमा देबै। हाँ, हिनका बांधे आबै छै? नहि, हिनका बांधे नहि हमरा आबै। बांधे नहीं आबै है हे कनिया। बुझक बुझक, तऽ आब के बान्हतै एकरा? आँय, के बांधतै, के बांधतै? पहिले ट्राई कर दू, रुकू। ट्राई कर दू। तो माय के कारी कारी भऽ गेलै की हम ये हाँ, रानी की खराब नहीं भऽ जाए। आया बेटी पुतौ के कोनो एहन लक्षण भेलै बौआ यौ आँय? बता। एहन लक्षण भेलै यौ। केहन लक्षण? अहूँ तऽ केहने छी, अहूँ के नहि आबैया हे, बनल। देखो धरै छी, चुपचाप रहू, बेसी बाजू ने, खराब भऽ जेतै, पहिले से खराब है। अहाँ लिअ ने, लिअ ने। मिला मिला। हँ दियौ ओहिमे। मिला। हाँ मिलाउ तऽ देखै छी केना बनै है कि नहि बनै है। हे यार आराम आराम से दऽ न, कथी खुद जका छीटे छौ। पहिले तीनू कोइ बना कऽ देखै रोटी छी। बना, छोड़ छोड़ दियो, आब नहीं दियो, नहीं दियो, नहीं अब खराब हो जेतै। खराब छोड़ हो दियो, जाए। छोड़ दियो, मिलाओ छोड़ दियो। मिलाओ, हे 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 मिलाओ के दैया के दैया। मामा तीनू पुरवाली कोइ बढ़िया। मिल कऽ जा जा जा, लोटा में पानि लेके आउ ने, करी पानि होय लोटा या केहन पानि। बात करै छी। या ये लोटा भेलै, मिल गेलै। हाँ हाँ मिल गया, नहीं आता नहीं आता, चली जाओ। लिअ ना। लाउ ने यौ बौआ पानि लाउ ने, लाउ ने। आइए सुनू ना, अगर नहीं हैत तऽ हम बजे नहि आबै छियै बान्हे वाला के। यो चुप ना यो बौआ, सही में नहीं बजै है। सही में हे, अते मेहनत से पाक बनौली, अते मेहनत से अगर नहीं बनतै तऽ हमर लाइ खराब हो जायत। यहाँ कथी लए टेंशन लै छी, बना तऽ कर जाए है। एकरा बुते नहि हैत। के दैया के दैया, ये आब की होतै? हम कर जाए है। जाइ आइ छी। हे तऽ तोरा नहि होइ छलै बनबल तऽ काहे तू ओहिमे भीड़ रहू हे? काकी सुन। आइ बाबा पुरवाली। हमर बात सुनो सुनो। कहू ना कनिया। लाइ केकरो से नहीं वही बनबल, अते मेहनत से हम पाक बनैली ह, ओहिमे मुरही देली ह, तिला संक्रांति के दिन से लाइ नहीं खेबै तऽ कोना होतै? ते काम करू हे, सो हम की कहै छी पता छै हिनका? एहि गांव के जे सबसे बूढ़ आदमी है ना, हुनका बजेलिया, हुनका जरूर पता होतै केना के लाइ बनै। सबसे बूढ़? हाँ सही बात कहलखिन। मनसुख की कहै छै? मनसुखा बाबा। हाँ। गाय दैया गया तऽ मुँह की तकै छी, लऽ के आउ ना। जल्दी जाओ ना बुआ यो। हम जाइ छी तुरन्ते। जाओ जल्दी, खराब भऽ जेतै। जल्दी से जा, लऽ के आउ। ये तुरन्ते जेबै, बुढ़बा आते रहै छै बथानी पर। चट सना हाँ। जाओ, पट सना आब। आइ हे कनिया, ओहन शौक में आगि उठा के कल्याण धऽ लेलै, ओहि शौक में सवाद कल्याण कर लेलियै। सब गोटे रुको आब, रुको आब, तऽ ई लाइ बनतै कि नहि बनतै तबे पता चलतै जब मनसुखा बाबा अयथिन ना तब जाकऽ। रे कोना नहीं बनते बौआ रे, भरि जिंदगी तऽ हम इएह काज केलहुँ, अवस्था गिर गेलै तहने हम काज छोड़ि देलियै लाइ मुरही बनाना। आँय, अरे दुकान के छलियै बीच चौराहा पर। तो परेशान मनसुखा परेशान बाबा आबि गेलखिन। आबि गेल गई। चलो पट्टी वाली, हैया बाबा आबि गेलै, बना देतै आब। दियौ बाबा दियौ कनिया दियौ। बाबा हाथ लगा चुलिया लगा गरम गरम। हैया चुल्ही लग बैठा दियौ बाबा। बैठथिन। आ, रुक रुक रुक। हम बोरा बोरा आनै कनि छी। हटियौ तऽ ला बुआ बोरा हो। हटू ना बौआ, कनका जनहर। हाँ। हे कनिया, मुँह कथी तकै छी यहाँ? मुँह कनका अहाँ झाँपू न, ससुर लगत केना तो है तऽ ससुरे न भेल उ अहाँके। ठंडी मुँह कते झाँपू। बढ़ि गेलै हन, जब तक कपड़ा उपड़ा पूरा नहीं पहिरै छी बाबा तब तक लाइ ठंडी तू बना बर्दाश्त दह। नहीं होइए। आ ओहिमे से जे है से दूटा लाइ तूहू लऽ लिह। हाँ की कहै छथिन, शुरू से लऽ कऽ आधा दिन से परेशान छी, राति भऽ गेल लाइ बनबे नहि करै है, तीनू गोटे मिल कऽ पाक बना कऽ मुरही डालै है भोखरे। ना आ देखे दिया ना, हाथ धुबे करबै पहिले, हमरा पाक के देखे दिया ना। नहीं बनलै हाँ। अच्छा। देखियौ ने बना कऽ, हिनका तऽ सब कुछ बुझऽ आबै पानी छनि। पकड़ ल ना बाबा। ना, रुक आ, रुक। बाबा हाथ के लाइ नामी छलै, जमाना में बनबै छलै बाबा। रे केहन केहन लाइ या या बड़ बड़ बनबै छलियै, एगो लाइ आधा किलो के होइ छलै, बुझलही ने हमरा? किलो के लाइ? हँ, कनिया। के दैया हम के सब जब दैया। धिया पुता छलियै हाँ, तऽ देखियौ हमर मम्मी की नहि एकरा छलै। देखियौ करल कर दिए धरनी आ ओठ उ बिगड़ जे मौगी बिस्कुट कहाँ जे- के नहीं उ तनके। मुरही के जे बिस्कुट जे बनबै छलियै, लाइ जैसा बिस्कुट जे होइ छै पन्नी में पैक कऽ के, हम ही ने हाथ से बनाबै थापै छलियै। हाँ सुनने छलियै हम। देखथिन ना पूरा खराब भऽ जेतै। बिस्कुट बाद में बनतै, सब पहिले लाइ आदमी बना कनि बाबा के भीड़ दियौ ने, लागि दियौ ने। ये लगबे करै छै, देखियौ हम ने। सब तऽ थाकि गेलहुँ, थाकि गेलहुँ हम। देखियौ ने। केना देखियौ। भखर जाइ हमरा और बुते नहि है। होइए हमरा सबके बुते। हमरा और बुते हेबे ने। भखरि जाइ छै। भखर जाइ हे बाबा, अहीं बुते होते, यहाँ कनका अपने से बना दियौ। बना देथिन, बना देथिन। ई की रौ? की कोनो आ, डाउट ये बुझाइ? कनिया। आँय। मीठा कते देल रहियै अहाँ पानि मे? कते पानि देल रहियै? ओते पानि देने रहियै, हे देखू ने। हाँ। ओते पानि देने रहियै आ मीठा एक पाव देने रहियै। बुझिया कते देर तक बरकेन छलियै मिठा के? कम से कम 3.5 घंटा। जो गई लुरियाही गई, 3.5 घंटा कहूँ मिठा के अथी बरकेते गई। 3.5 घंटा बरकायल जाय है मिठा के? ओहि पर हमरा पाक के पते नहि चलै छलै कि कखनी होते नहि। हमरा आर के जमाई बनबै छलै ग तऽ बेसी नहि, 10 मिनट बरकबै छलै। ये दस काकी, मिनट। अहूँ बहुत तऽ तेहने भऽ गेलै। छी। आँय, अहूँ तऽ कहाँ होइए ए बनायल? बौआ हम पाके नहि बुझै छियै ना लाइ तऽ बना दै छियै लेकिन पाके नहि बुझै छियै हमरा समझे दिया ना पानि कते देने छलियै एते सनी एते सनी पानि देने बुझही छै स्वाद तऽ ई खराब भऽ गेलै आब केतबो हम मुठिएबै तऽ मुठिया वाला है बखेर जाइ है आ, तेते ने पानि एतबे देलकै आ गुड़ तेते ने धऽ देलकै केनाहियो के तनी के लाइ नहि बनतै कहै छथिन कि हम नामी लाइ बनाए वाला छी हाँ, आ बन तऽ बनाबू। देथिन ना। ये केहन बात करै बनबै छलियै मे ई खाली मिठे नजर आबै छै तऽ की भऽ जेतै? कते काला आ हिनका कहै के हिनका तऽ मतलब बनबा की आबै नहि बनतै यहाँ तखन से बरान घोल हवा करैत नहि एलियै ग कि मौगी सब फाइल भेलै तऽ हमर दवा बना के लाइ बना के देखा देबै तऽ लाइ बना के देखा दिअ ने खाली बजले से होत कि कर के देखायब आ ऐ, नहि जब ई सुनथिन ना खराब भऽ गेलै मुठा बनबे नहि करतै तऽ हमे हम घुसि जाइयै तऽ हाँ, खराब भऽ पहिले ही खराब कऽ देलकै तऽ घुसि हम जियै। तऽ आब एकरा हम की करियै सुनू की कनिया करबै? हमर बात आँय, सुनू हाँ की करबै आब तऽ कोई काम के नहीं रहल कोई काम के नहीं हाँ सुनू हमर बात पहिले जे हम कहै छी से हमर बात कान खोल के सुनू तिला संक्रांति दिन कोन लाइ खेबै कोन लाइ खेबै बाप के करे जी खेबै कोन लाइ खेबै केहन बात करै छी परन धन की मौगी कहाँ के नहीं तन केल ढल पावे ये ओठ बिगाड़ ला करल होया है ला नहीं आ पहली गुड़ मीठा चढ़ा दैया जब नहीं अबै छल अहाँके तऽ पहिले कहऽ के चाही कि ने आँय, आब देखियौ सबटा अरे खराब भऽ गेलै केकरो से पूछ लेबा के चाही जब नहीं अबैया माय बाप अहाँके सिखेलक न है से कहू ने ये चौरा पट्टी वाली हमर बात सुनू हम अहाँके ये एगो बात कनिया सलाह दै छी हम कथी कहै छी सुनू ना हमर बात की तो कहै छी मुँह छिपा लिअ आ उ लाइ वाला अथी लिअ आ पार हो एन से रस्तो में तऽ कम से कम भूजा समझ के खायब ने मजा चलि एतै लिअ ना तो कहै छी समझ में नहीं आबै है कनिया सुनू हमर बात भऽ जेतै हम आओर जाइ छी जाइ छी हँ जाइ छी आब हाँ तऽ ई कतऽ लऽ कऽ जाइ छी खायब जा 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 चल। ये या काकी या मामा वाली मजा चलि एलै। ये दैया गे सबटा लऽ कऽ चलि गेलै ओहो आँय, अब की करबै जब ई कोई कामे के नहीं छै हाँ तऽ लऽ के चल गेलै हमरो दऽ दे हमहूँ खाइते चलि जायब रे बौआ हाँ भैया साला तूने क्या छी हाल देख दे भैया दियौ, हमहूँ खराब चीज की करबै? ये हम कथी खेबै ला ला भैया जे बचल दुनू प्राणी अहाँ खा कथी लिअ। खेबै बाप के अलुआ खेबै अहाँ के बाप के मुरी खेबै सबटा दऽ देलियै अहाँ के बाप के मुरी खेबै हम अहाँ तऽ खाउ ने खराब कऽ देलियै आब बजै छी ए, कनिया कानू नहीं जे बचल आ, दुनू जा, जा। प्राणी मिल के खा ले जा साला सा मुँह देहात आयल गो ले आइ बनाब बड़का ज्ञानी बाबा आयल गो हंसी आयल लाइन बना के गेल उल्टा हमर सबटा सामान लऽ के चलि गेल कहैत रहे हमर माय गे दाय सबटा लुरि बुद्धि सीख ले सासुर जेबे तऽ काम देतो लेकिन ओहि बात पर हम ध्यान नहि देलियै वएह के फल छै कि आइ हमरा लाइ बनाबऽ नहि आबैया ठीके बात है की कहियो तैयो सब्सक्राइबर बाबू आइ जे हमरा लाइ बनबऽ अयतै तऽ सबके बुला के तऽ नहि ने लैतियै आइ आ देखियौ सबके बजा के लेली एहि दुआरे कि हमरा लाइ बना दे तऽ लाइ के बना देत सबटा लाइ के सामान लऽ कऽ चलि गेल एना होइके चाही आइ ताहि दुआरे कहै बेटी जाटी के हर लुरि व्यवहार सिखबा के चाही जे जे माय भौजाइ कहै से सबटा बात मानिए सबके गुण राखी